फुलझड़ी, गई फुलझड़ी, गे घर में नहीं छी, नहीं सुनाई कथी दैया। भेल? कल के दिल जाइ छियै। तोरा से एगो काम है। हमरा से? आ हमरा से एहन कोन काम पड़ि गेलो तोरा? चौरी ने सबके खेत रोपा गेलै आ खेत पड़ते रहते आइ एको बेर घूरो के नहीं जाइ छी देखे से। तो जो न आ तोरा जाइल नहीं होय से हमरा कहै छी आइ। आइ गई तू एना बजै छी, उ खेत अकेले है हमर आइ आ धान उपजै हौ त केना आधा के फाट लैत रहै छी त कामो करबी आधा के ने आइ। हे हम खेत में नहीं जाऊ बुझली, उसने पैसा दऽ देबन खाद पानि कीन ली है। आइ गई तू धनकान के बेटी छी आइ, हम गरीबा के बेटी छियै, छोड़ दही नहीं जेबी रोपे त हमहूँ छोड़ देबै, नहीं जेबी खेत दिसन पलटो के नहीं जेबी देखे हम। आइ गई आन साल त दोस कर के जाके रोप लै छली, आइ बेर हम से तोरा फोका ले हो आइ जल्दी पड़े हो जलम जोरी कोई के नंबर के है। नहीं जेबे रोपे नहीं त साई के कहीं फोन कर के विदेश से कि 4 ट्रक धान चाउर पठा दिएला। हमर साइकिल चाउर धान पठैतै, हमर साई पैसा पठैतै नहीं त जन लगवा के रोपवा लेबै आर कोनो बात। अच्छा ठीक है, जो जने से रोपेबे नहीं तो रोपा लिए, हमर हिस्सा है नहीं एगो पलिया से हम रोप लेबी अपने हम। त केकरा सुनबै छी? फुलझड़ी के? फुलझड़ी के सुनैला से कथु नहीं बिगड़े वाला हो। आ हम जे खाइत के पैसा देन से पैसा दे हमर। हाँ दऽ देबो पैसा के त पैसा पैसा चिचियाइ छै, पठैते विदेश से तो तोरा दऽ देबो। आइ गई हम कहली खेत में खाद पानी धरबै आइ। त नहीं पैसा त कथी तोरा हम चोरी का कभी दियो पैसा आइ? त खाद पैसा त खाद के लेबो कथी आइ? तो खा देने से दै छौ पैसा, तोर पैसा लेने छौ नहीं तो तोर पैसा हम दऽ देबो। दरखने हमर पैसा दैय, हमर खेत पड़ते रहत तकर खतरे देबो पाइल। हे एते झड़ाइ के नहीं बाज बुझली, आ तोर पैसा लेने छौ सुपत नहीं दऽ देबो। लाज नहीं होय हो लाज, आन ना हमर पैसा आरो किछ ला लाज लगो, तोरा ढोला लाज नहीं लगे हो। हे तोरा जोरो मुंह लगा नहीं त हमर फोन भऽ जाय झगड़ा, हम झगड़ा करे नहीं चाहै छी, तू ही रह जेठ हम ही रहै छी छोट। नहीं हम घोड़ा घर के मांस खाइ छी, तोरा झगड़ा कर भटो घरी। बिजली कोदारी लेके अहाँ कहाँ जाइ छी? कला कने छी? बाजू ने, कहाँ जाइ छी अहाँ? जाइ छी खेत आरी तामे ला। आरी तामे पड़ी अभी अहाँके? हाँ, हम कहाँ न कहाँ आबि कऽ फँसि गेली बम बम। बिजली आब कथी कहै छी हम? हम तऽ अहाँके मना कैले रही कि अहाँ नहि करू शादी, हमरा जोरे शादी करू, लेकिन न, अहाँ हमरा ठोकरा के अपना मनसँ शादी कऽ लेली, तऽ आब हम कथी कऽ सकै छी? लेकिन एना देखै छी तऽ हमरा बड्ड माया लगैए अहाँ पर अभियो। हम बहुते बड़का गलती कऽ लेली बम बम, जे अहाँके हम नहि पहचान सकली। आ हमर जे जीवन बर्बाद केलक नहि से दोसर कोई नहि, अहाँके भैया हमर जीवन बर्बाद कऽ के दऽ भैया? भैया कथी केलक अहाँके? कहू तऽ हमरा। ओकरा सब किछु मालूम छलै हम अहाँ से प्यार करै छी, अहाँ से बियाह कऽ के अहाँके घर जायब तऽ धन सम्पत्ति हम हड़पि लेब, ताहिके लोभमे आबि कऽ हमरा ई घरमे बियाह करवा देलक। हे भगवान, ई बात हम कैला न बुझे सकली कि हमर भैया अहाँके फंसा देलक। हम न जानैत रहली हमर भैया एक नंबर के कमीना निकलते, लेकिन अहूँ न हमरा अपन समझली तब नहीं बात छुपैली। तही दिन में ना अहाँके कहे के चाही कि अहाँके भैया हमरा गेम खेल रहल है हमरा साथे। कहाँ कहलियै अहूँ हमरा? हम कथी करती से अहीं कहू ना, हम तऽ मालिक के भगवान मानै छलियै, ओकर सबटा बात हम विश्वास कऽ लै छलियै, लेकिन ओ हमरा साथ बहुत बड़का गलती केलकै, छल केलकै। बिजली अहाँ तैयो रहिती हमरा कहले ना तऽ हम ठीक कऽ देती, लड़ती अहाँके लेल। कथी कहू अहाँके, अहाँ छोड़िके गेली ताहिके बाद गाँवके आदमी सब कहै कि तू पागल हो गेल रहले हँ। हम अपना होश हवासमे न रही सहीमे, हम की जाने गेली भैया हमरा साथ दगाबाजी खेलते। बम, हमरा जे नसीब कपारमे छलै से तऽ भऽ गेलै, लेकिन अपन जीवन अहाँ नहि बर्बाद करू, अहाँ अपन लाइफ सेटल कऽ लू, बियाह शादी कऽ लू। बम बम हमर कथी है, आब हमरा एहने ते जिंदगी काटऽ पड़तै। हमर लाइफ तऽ सेटल हेबे करै, लेकिन जे साला अहाँके जीवन बर्बाद केलक ने ओकरा न छोड़बै हम। हमर भैया हेतै से कि भैयो के न छोड़बै, भैया से हम सवाल करबै केना तो हमर जीवन बर्बाद कर देला। हम बिजली साथे खुश रहे चाहत रहली, लेकिन ना तो हमरा अलग कर देला। एके सजाए भोगे पड़ते हमरा भैया के, देख ले भैया। अभी अहाँके गोर लागि के कहै छी, अभी चलू हमरा जोरे अहाँ। नहीं बम बम, एहन बात अहाँ नहीं बाजू। आब हम एते बड़का पाप नहीं कर सकै छी, जे भेलै से उ भूलि जाउ। बिजली केना भूलि जाउ हम अहाँके? तहिया से तऽ कोशिशे कऽ रहल छी भुलाइके, कहाँ भुला सकलियै अभी तक हम अहाँके। बम बम, उ अहाँके समस्या छी जे अहाँ हमरा नहीं भुलाबऽ सकली, लेकिन हम अहाँके भुला देने छी। आ हम चाहै छी ओहिने तऽ हमरा बहुते लेट भऽ रहल अइ। भैया अच्छा न कैला तू, कनको अच्छा न कैला। अभी जियो तोरा ना, अब हम जवाब देवे पड़तो तोरा ई बात के। फ्रूटी दीदी, ये फ्रूटी दीदी छी, ये घर में नहीं छी दीदी। ये अते हल्ला कैला ए कनिया? अच्छा हाँ भैया, आ दीदी कतऽ गेल छथिन? ए कनिया, तोले दिशा गेलो फुरुती, कोन काम हो कह न? भैया दीदी से काम छथिन, कतऽ गेल है दीदी? दूर तोरी के नहीं तन हमरा नहीं कह सकी छा, कथी हम घर के आदमी नहीं छे, खाली दीदीए के कहबो, कह न कोन काम हो? भैया कनी मनी पैसा के काम है, है तो देते। फ्रुटी कहने छल से धौआ देबे से बात आय? नहीं भैया नहीं कहने छली, कही ला आयल छी। आ भैया है तो दस दी 10-15 हजार, बहुते जरूरी काम, खेत रोपाबे के जन सुन से। कनिया कथी कहियो, हमरा अपने पैसा के अभी समस्या है, हम कत से दियो से कहत? भैया सुनली कि अहाँ के खेत के जमीन के बहिना बटा भेले, है तो 10,000 दऽ देते, मर्दवा पठी देते अहाँ के दऽ देब पैसा हम। देख कनिया, हम धोआ रखने छी कर्जा वाला के दे लागी, बुझलिए? एहिमे से तो हम 1 रुपया नहीं देबो। भैया एक एकटा टोला में रहै छी सब कोई, आ अहाँ के समस्या पर त काल्हि के दिन ने हमरो न ढोआ मांगाएब ने, त अहाँ के हम केना देब कहू त? अभी समस्या पड़ल हम मांग छी त अहाँ कहै छी कर्जा वाला के दिए के है पैसा। अच्छा ठीक है, तोरा धोआ दे के मन नहीं रहतो ने त नहीं दिया, लेकिन हम ओहिमे से 1 रुपया नहीं देबो तोरा, बुझलो? तोरा पलसा में केकरा ने काम लगे है? ए तोरा पलसा में काम लगी त हम सबके धोआ बात दी। हाँ यो सर, भऽ गेल है, माल तैयार है, आओ नहा के। देखो 45 दिन भऽ गेलै मुर्गा के, बुझली कि ने? हाँ तो जल्दी गाड़ी लगे पठा दियो, कैला कि दोसरो अथी वाला व्यापारी सब आयल छलै हमरा लग, बुझलियै? हाँ हाँ हेतै सर, अहाँ गाड़ी पठा दियो ना, लोड करबा देब। हेतै हेतै, लू तऽ राखू। अरे बम एना उखड़ि के केला तकै छी हमरा पर? तोरा तोरा हम खून करबो तै के लागी तोरा पर तकै छियो। अरे तू हमरा खून करबी? तोरा एते औकात भऽ गेलौ? हाँ हमर की औकात ना तोरा अभिये पता चलि जेतौ। कथी बोलै छियो तू? कथी? अरे साथ तू हमरा खून करबी? हाँ जो चल भैया चल, कसाई खा, कसाई खा, मार दो आई हम। रे सार तू हमरा पर हाथ उठेले आज तोरा तो मारिए। देखै छी सार, आज के केकरा मारै छी, तोर बहुते तमाशा देख ले। सार पहिले तू बहर। पहले तो हमरा ये बता, तोरा भेल बा कथी? हमरा हमरा कथी भेलै से कहै छी हम तोरा। दुनिया में बहुते के भैया देखली, लेकिन तोरा सन के कसाई भाई हम केकरो नहीं देखली अभी तक। ए तू हमरा जरे धन संपत्ति के लागे लड़ रहे लेगा? धन संपत्ति अलुआ है हमर अलुआ, धन संपत्ति ला नहीं लड़े हम, तोर करनी पर लड़े, तू हमर जीवन बर्बाद कर देला तै ला लड़े। आरे ई दिन तो बिसरि गेलिए जे नाइटा से तोरा पुछ के जवान के लुगल आ तू हमरा हाथ उठेले। जवान कर देलू तो कथी? तू केकरो जीवन बर्बाद कर देबो? धन संपत्ति तो हमरा से खुशी से मांग ले रहता दे देतियो हम, लेकिन तू हमरा बिजली से अलग कर देला न, ई बात हमरा बर्दाश्त न होई छौ। ए तोरा ई चीज मालूम चल गेलो है? हाँ हम के लियो, लेकिन हम अपना इज्जत के लागी, ए घर के इज्जत के लागी के लिए, बुझलिए? तोरा अगर इतने तो अपन इज्जत प्यारा है तो तू हमरा कहता हम बिजली के लेके कहीं बाहर चल जाती, लेकिन तू गेम खेल देला बिजली के साथे। हम सब हंसी खुशी से रहे चाहत रहलिए, तू छीन लेला हमरा से हमर खुशी। अरे जेकरा 2 कौड़ी के औकात नहीं है, आ से हमरा ई महल के घर के रानी बनतै। है तू औकात के बात न करा, ओकरो से औकात तोर खराब हो आ ओकरो से नीच तू छा। ए ओकरा से हम नीच औकात के छियै, बुझली कि नहि? आ तोरा जे करऽ से कर ले। हम तोरा पर कते विश्वास रहलियो करी, माय बाप सबसे बढ़ के रहलियो तोरा मानित, कहते हमर भैया आब, लेकिन न तू भैया न, तू खूनी छा, तू कसाई छा, तू हमर घर बर्बाद कर देला। कहा था तू आदमी न जानवर जी का सलूक कैला हमरा साथ, तोरा कौन फायदा भेलो, कौन खुशी मिललो तोरा हमरा से बिजली के अलग करके? हाँ हम सब कुछ के लिए अपना इज्जत के लागी, अपना स्वार्थ के लागी, तोरा जे समझ ने हमरा बारे में से तू समझ। तो सुन ला एगो बात, तू इतने दिन से हम तोरा अपन भैया रहलियो मानी, अब रिश्ता खत्म हो गेलो। आज के बाद अगर दुनिया में कोई दुश्मन है हमर तो सबसे बड़का दुश्मन तू छा तू। ये तोरा संसन ना हमरा हजारों दुश्मन है, आज तक हमरा कोई कुछ नहीं कर सकल के, आ जो ना तू एकटा भ गेली तो ओइसे फर्क नहीं पड़ते, तोरा जे मन होतो से कर ले जो। ठीक है, तोरा आई के बदला आई के सजाए तोरा भोगे पड़तो। हमरो नाम बम बम है, आप तोरा साथ की की होतो ना ओइ के जिम्मेवारी हमू न लेबो। हो गेली, बेसी बात नहीं कर, आ जत जा मन हो जत जो, बुझली? जेबे करबे की तोरा लग के रहतो।